नमस्कार। आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। आजुक क्लासक अन्तर्गत हमसभ देखब U G C NET exam दिसम्बर 2010 के मैथिलीके प्रीवियस पेपर। मैथिलीक प्रीवियस पेपरके अन्तर्गत हमसभ 50टा बहुविकल्पीय प्रश्नके चर्चा करब। पहिले मैथिलीक पत्र संख्या 2 मे मात्र 50टा प्रश्न पूछल जाइ छल आ प्रत्येक प्रश्न 2 अंकक रहै छल, से वर्तमानमे सेहो एखन अछि। प्रत्येक प्रश्न यू जी सी नेटके 2 अंकके रहैत अछि, बहुविकल्पीय प्रश्न। आ वर्तमानमे एखन पत्र संख्या 2 के अन्तर्गत कुल 100 प्रश्न पूछल जाइत अछि 200 अंकके लेल। तऽ आइ हमसभ चर्चा करब कुल 50टा प्रश्नके, प्रत्येक प्रश्नके प्रत्येक ऑप्शनके सहित व्याख्या करब। जो अपने आर एस मैथिली चैनल पर नया छी, चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ ली, जाहिसँ यू जी सी नेटसँ सम्बन्धित मैथिली आ प्रश्न पत्र संख्या 1 पेपर 1 के लेल सेहो बहुत तरहके अध्ययन सामग्री सब चैनल पर उपलब्ध अछि। पूर्वमे फिर सेहो लगभग 125 वीडियो बनि चुकल अछि। सब वीडियो यू जी सी नेट के लेल बहुत महत्वपूर्ण अछि, जाके अवश्य देखी। तऽ हमसब चर्चा कऽ रहल छी प्रश्न संख्या 1 सँ। प्रश्न संख्या 1 मे अछि, दूध फूलक लेखक छथि। दूध फूल के लेखक के छथि? तऽ दूध फूल भऽ जायत उपन्यास, उपन्यास के लेखक छथि रामानंद रेणु। दूध फूल उपन्यासक लेखक छथि रामानंद रेणु। प्रश्न संख्या 2 मे भऽ जायत पैसुनीक रचयिता छथि। पैसुनी जे अछि कविता संग्रह अछि, एहि कविता संग्रह के लेखक भऽ जेता सुरेंद्र झा सुमन। सुरेंद्र झा सुमन जी के 1971 ईस्वी में पैसुनी कविता संग्रह के लेल साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। तऽ पैसुनी कविताक रचयिता भऽ गेला कविता संग्रह के रचयिता सुरेंद्र झा सुमन। प्रश्न संख्या 3 मे अछि, विद्यापतिक उपन्यासकार छथि। विद्यापति मैथिली के तऽ महाकवि छथि, हुनका पर जे उपन्यास लिखल गेल अछि विद्यापति, एकर लेखक छथि ब्रजकिशोर वर्मा मणिपद्म। विद्यापति उपन्यास के लेखक भऽ गेला ब्रजकिशोर वर्मा मणिपद्म। और एकटा अछि विद्यापतिक आत्मकथा, एकर लेखक छथि गोविन्द झा। तऽ याद राखब जे विद्यापतिक आत्मकथा पूछत तऽ गोविन्द झा, आ सीधे विद्यापति उपन्यास पूछत तऽ ब्रजकिशोर वर्मा मणिपद्म। प्रश्न संख्या 3 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन बी। आगे देखियौ प्रश्न संख्या 4। प्रश्न संख्या 4 मे अछि, बफाइत चाहक जिंदगी लिखने छथि। बफाइत चाहक जिंदगी नाटक अछि, ई नाटक के लेखक छथि सुधांशु शेखर चौधरी, ऑप्शन ए। प्रश्न संख्या 4 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन ए, बफाइत चाहक जिंदगी नाटक लिखने छथि सुधांशु शेखर चौधरी। आगा अछि प्रश्न संख्या 5। प्रश्न संख्या 5 मे अछि, भारतीक कवि थिकाह। भारती जे अछि मैथिली खंडकाव्य अछि, एहि खंडकाव्यक लेखक भऽ गेलाह केदारनाथ लाभ। ई खंडकाव्य जे अछि मात्र 7 सर्गमे लिखल अछि, एकर लेखक भऽ जेताह केदारनाथ लाभ। भारती खंडकाव्यक लेखक केदारनाथ लाभ, ऑप्शन सी। आगाँ देखब कीचक वधक पर नेता छथि। कीचक वध महाकाव्य अछि जे कुल 9 सर्गमे लिखल अछि, एकर लेखक भऽ गेलाह तंत्रनाथ झा। कीचक वध महाकाव्यके लेखक भऽ गेलाह तंत्रनाथ झा आ कीचक वध महाकाव्य कुल 9 सर्गमे लिखल गेल अछि। तऽ प्रश्न संख्या 6 के सही आंसर ऑप्शन बी। आगाँ देखब प्रश्न संख्या 7। प्रश्न संख्या 7 मे अछि, तकैत अछि चिड़ैक रचनाकार छथि। तकैत अछि चिड़ै कविता संग्रह अछि, एकर लेखक भऽ जेताह जीवकांत, ऑप्शन ए। तकैत अछि चिड़ै कविता संग्रह के लेखक जीवकांत जी छथि। तऽ प्रश्न संख्या 7 के सही आंसर ए। आगाँ अछि प्रश्न संख्या 8। प्रश्न संख्या 8 मे अछि, द्रुत विलंबित लिखने छथि। द्रुत विलंबित कथा संग्रह अछि, एकर लेखक भऽ जेताह अमरनाथ झा, ऑप्शन सी। द्रुत विलंबित कथा संग्रह के लेखक अमरनाथ झा। तऽ प्रश्न संख्या 8 के सही आंसर ऑप्शन सी। आगाँ देखब प्रश्न संख्या 9। एहिसँ पूर्व देखू जेना ई प्रश्न केना बुझब जे हम 2010 के अछि, तऽ ई अछि दिसम्बर 2010, डी से दिसम्बर, 18 से पेपर कोड अछि मैथिलीके 18, आ 10 भऽ गेल ईस्वी 2010, दिसम्बर 2010 के भऽ गेल मैथिली यू सी नेट परीक्षाके लेल प्रीवियस पेपर बहुत महत्वपूर्ण अछि, कारण बार बार प्रश्नके रिपीट कयल जाइत अछि। प्रीवियस पेपर यदि अपने कमांड कऽ लेब तऽ U C NET J R F निकालैके लेल बहुत मददगार साबित हैत। कम समयमे अधिकसँ अधिक प्रश्नके ओहिमे अपनेके रिपीट भऽ जायत। तऽ सब प्रीवियस पेपरके हम अखन धरि 2004 से लऽ कऽ 2009 धरि सबके प्रीवियस पेपरके डाउनलोड कयल गेल अछि, आब एहिपर चैनलपर उपलब्ध अछि, तऽ अपने जाकऽ एहिके अवश्य देखी। तऽ आओर देखै छी प्रश्न संख्या 9। प्रश्न संख्या 9 मे अछि मैथिली पत्रकारिताक इतिहास लेखक छथि। मैथिली पत्रकारिताक इतिहासक लेखक थिकाह चन्द्रनाथ मिश्र अमर। मैथिली पत्रकारिताक इतिहासक लेखक चन्द्रनाथ मिश्र अमर। तऽ प्रश्न संख्या 9 के सही आंसर बी। 10 मे अछि यात्री काव्य विवेचनक रचयिता थिकाह। यात्री काव्य विवेचनक रचयिता थिकाह यशोदानाथ झा, ऑप्शन डी। यात्री काव्य विवेचनक रचनाकार भऽ गेलाह यशोदानाथ झा। आगाँ छै प्रश्न संख्या 11। प्रश्न संख्या 11 मे छै मनमोहन झाक कथा संग्रह छनि। मनमोहन झाक कथा संग्रह भऽ जायत अश्रुकण। मनमोहन झाक कथा संग्रह अश्रुकण, तैं हुनका अश्रु कवि सेहो कहल जाइ छनि। तऽ प्रश्न संख्या 11 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन सी। प्रश्न संख्या 11 के ऑप्शन ए मे अछि उड़ैत बंसी। उड़ैत बंसी सेहो कथा संग्रह अछि, एकर लेखक छथि योगानंद झा। ऑप्शन बी मे अछि भजना भजले। भजना भजले कथा संग्रह, एकर लेखक भऽ जेता उपेंद्र नाथ झा व्यास। और प्रतिनिधि कथा के लेखक भऽ गेला ललितेश मिश्र ललित। तऽ प्रश्न संख्या 11 के सही आंसर मनमोहन झा के कथा संग्रह छनि अश्रुकण। प्रश्न संख्या 12 में देखब राजकमलक कविता संग्रह छनि। राजकमल चौधरी जी कविता संग्रह भऽ जायत स्वरगंधा, ऑप्शन बी। प्रश्न संख्या 12 के सही आंसर ऑप्शन बी, राजकमलक कविता संग्रह स्वरगंधा। प्रश्न संख्या 12 के ऑप्शन ए में देखब अवान्तर। अवान्तर के लेखक भऽ गेला मायानंद मिश्र, इहो कविता संग्रह अछि। की फुरे की नहि के लेखक भऽ गेला भीमनाथ झा। और कतेक रास बात होइत अछि, बहुत रास बात एहिठाम देल गेल अछि। कतेक रास बात हमरा पढ़ल अछि जे किनको बहुत रास बात सम्बन्धित पोथी सेहो हुए बुझल, कमेंट करके बताबी जे एकर लेखक के छथि। मुदा कतेक रास बात कविता संग्रह के लेखक छथि मायानंद मिश्र, सॉरी रामानंद लालदास रेणु। पर संख्या 12 के भऽ गेल कतेक रास बातक लेखक ऑप्शन 4 में अछि, डी में कतेक रास बात हैत तकर लेखक भऽ गेल रामानंद लालदास रेणु। आगाँ देखब प्रश्न संख्या 13। प्रश्न संख्या 13 में अछि साहित्य अकादमीसँ पुरस्कृत छथि। साहित्य अकादमीसँ कोन रचना जे अछि जेकि साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि, तऽ भऽ जायत आइ काल्हि परसू। आइ काल्हि परसूके लेल राजमोहन झाके साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल अछि। एहिमे सब राजमोहन झा जी द्वारा लिखल गेल कथा संग्रह अछि, जेना झूठ साँच, एक आदि एक अंत, एकटा तेसर, आइ काल्हि परसू। मुदा हुनक जे रचना अछि आइ काल्हि परसू ऑप्शन डी में, एहिके लेल हुनका साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। तऽ भऽ गेल साहित्य अकादमी पुरस्कारसँ पुरस्कृत अछि आइ काल्हि परसू। तऽ प्रश्न संख्या 14 देखब आगाँ। 14 में अछि सलाइ में आगि बरत की बिना रगड़ने, पायब निज अधिकार कतौ की बिना झगड़ने। ई पद्यांशक लेखक भऽ गेला सीताराम झा, ऑप्शन सी। अछि सलाइ में आगि बरत की बिना रगड़ने, पायब निज अधिकार कतौ की बिना झगड़ने। ई पद्यांश लिखने छथि सीताराम झा। तऽ प्रश्न संख्या 14 के सही आंसर ऑप्शन सी। आगाँ देखब प्रश्न संख्या 15 में अछि ओमर लोड। ओवरलोड होइत अछि ओवर। ओवरलोडक कथाकार छथि ललित। ऑप्शन बी ओवरलोड कथाकार भऽ गेला ललित जी। प्रश्न संख्या 15 के सही आंसर ऑप्शन बी। आगाँ देखब प्रश्न संख्या 16। 16 में हंसराज उपनामसँ प्रसिद्ध छथि। किनकर नाम जे छनि हंसराज छनि, तऽ भऽ जेता मंत्रनाथ झा। Option D Mantranath Jha Hansraj उपनामसँ सेहो प्रसिद्ध छथि। ऑप्शन ए में अछि उपेंद्र लाल दास दोषी उपनामसँ प्रसिद्ध छथि। उपेंद्र लाल दास दोषी। ललितेश मिश्र ललित। ऑप्शन बी में अछि ललितेश मिश्र ललित उपनामसँ प्रसिद्ध छथि। और गौरी शंकर प्रसाद श्रीवास्तव सोमदेव नामसँ प्रसिद्ध छथि। गौरी शंकर प्रसाद श्रीवास्तव सोमदेव। प्रश्न संख्या 16 भऽ गेल। आगाँ देखब प्रश्न संख्या 17। प्रश्न संख्या 17 में अछि 1909 में जन्म भेल छनि। 1909 ईस्वी में किनकर जन्म भेल छनि? सुभद्र झा। सुभद्र झा के जन्म 1909 ईस्वी में भेलनि। हुनक निधन 2000 ईस्वी में भेल छनि। तऽ प्रश्न संख्या 17 के सही आंसर ऑप्शन सी सुभद्र झा के जन्म 1909 ईस्वी में भेल छनि आ निधन 2000 ईस्वी में। आगाँ देखब प्रश्न संख्या 18। कलकत्ता से प्रकाशित पत्रिका थिक। कोलकाता से प्रकाशित पत्रिका भऽ जायत मिथिला दर्शन। मिथिला दर्शन पत्रिका द्वैमासिक पत्रिका अछि। एकर प्रकाशन 1953 ईस्वी में कोलकाता से प्रारंभ भेल छल। एकर संपादक छलाह प्रबोध नारायण सिंह और हुनका बाद उदय नारायण सिंह नचिकेता। मिथिला दर्शन। प्रश्न संख्या 18 के ऑप्शन ए में समय साल। समय साल पत्रिका द्वैमासिक पत्रिका छल। एकर प्रकाशन प्रारंभ भेल छल 2000 ईस्वी में आ पटना से प्रकाशित होइ छल। समय साल पत्रिकाक संपादक शरदिंदु चौधरी। जानकी। जानकी पत्रिका भऽ गेल अनियमितकालीन पत्रिका। एकर प्रकाशन प्रारंभ भेल छल 1999 ईस्वी में। एकर प्रकाशन स्थान छल धनबाद। जानकी पत्रिका संपादक छलाह राधा कृष्ण झा। गाम घर। ऑप्शन डी में छै गाम घर। गाम घर पत्रिका के प्रकाशन 1982 में चालू भेल छल आ एकटा साप्ताहिक पत्रिका छल। गाम घर पत्रिका के प्रकाशन जनकपुर से होइ छल। एकर संपादक छलाह राम भरोस कापड़ी। तऽ पत्रिका से संबंधित सेहो चैनल पर वीडियो उपलब्ध अछि, चैनल के जाके देख सकै छी। पाक्षिक पत्रिका, मासिक पक्षिक पत्रिका और वार्षिक पत्रिका सबके अध्याय टॉपिक दऽ के वीडियो बनाओल गेल अछि आ वर्तमान में प्रकाशित पत्र पत्रिका के सेहो वीडियो बनल अछि, जाके पत्र पत्रिका संबंधित डिटेल जानकारी के लेल देख सकै छी। प्रश्न संख्या 18 में पूछि रहल अछि कलकत्ता से प्रकाशित होइ छल पत्रिका मिथिला दर्शन। 19 में अछि कर्णामृतक संपादक छथि। कर्णामृत पत्रिका अछि, इहो कलकत्ता से प्रकाशित होइ छल आ एकर संपादक छलाह राजनंदन लाल दास। Option D Karnamrit पत्रिका के संपादक राजनंदन लाल दास एकर संपादक छलाह और त्रैमासिक रूपे प्रकाशित होइ छल कलकत्ता से 1981 ईस्वी से। 1981 ईस्वी से त्रैमासिक रूपे प्रकाशित होइवला पत्रिका कर्णामृत। फिर आगाँ अछि प्रश्न संख्या 20। 20 दरभंगा से प्रकाशित मैथिलीक पहिल पत्रिका थिक। दरभंगा से प्रकाशित होइवला मैथिलीक पहिल पत्रिका मिथिला मिहिर। मिथिला मिहिर पत्रिका 1909 ईस्वी मासिक रूपे दरभंगा से प्रकाशन प्रारंभ भेल छल। पुनः ओ पटना से किछु दिन सेहो प्रकाशित भेल। आ पत्रिकाक प्रकाशन किछु दिन दैनिक रूप पत्रिकाक रूपमे सेहो भेल। तऽ मिथिला मिहिर पर सेहो मासिक प्रकाशित पत्र पत्रिकामे वीडियो बनि चुकल अछि, जाके देख ली। व्यापक रूपे ओहिके चर्चा कयल गेल अछि। फिर आगाँ अछि ऑप्शन ए में भारती। भारती सेहो पत्रिका छल, मासिक पत्रिका। एकर प्रकाशन 1937 ईस्वी भेल छल आ संपादक छलाह भोलालाल दास। मिथिला। मिथिला सेहो पत्रिका साप्ताहिक छल आ प्रकाशन प्रारंभ भेल छल 1952 ईस्वी में। दरभंगा से प्रकाशन होइ छल। एकर संपादक छलाह लक्ष्मण झा। मिथिला पत्रिका के संपादक लक्ष्मण झा। प्रकाशन स्थान दरभंगा। प्रकाशन वर्ष 1952। आओर ई साप्ताहिक पत्रिका छल। वैदेही, वैदेही पत्रिका प्रकाशन प्रारम्भ भेल छल 1950 ईस्वीमे सीतामढ़ीसँ। एकटा पाक्षिक पत्रिका छल। एकर सम्पादक 4-5 व्यक्ति छथि। जाके पत्र पत्रिका से सम्बन्धित वीडियो के अवश्य देखी। तऽ पूछि रहल दरभंगासँ प्रकाशित पहिल पत्रिका मिथिला मिहिर। आगाँ देखियौ प्रश्न संख्या 21। 21 मे अछि प्रथम साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार प्राप्त पोथी अछि। साहित्य अकादमीक अनुवाद पुरस्कार प्राप्त करैवला प्रथम पोथी भऽ जायत विप्रदास। विप्रदास जे अछि उपेंद्र नाथ झा व्यास जी द्वारा लिखल अछि। ई पोथी जे अछि बंगलासँ मैथिलीमे अनुवाद कयल गेल अछि। एहि पोथीपर हुनका 1990 ईस्वीमे साहित्य अकादमीक अनुवाद पुरस्कार प्राप्त भेल छलनि आ साहित्य अकादमीक प्रथम अनुवाद पुरस्कार 1990 ईस्वीसँ प्रारम्भ भेल छल। ऑप्शन ए मे अछि तमस। तमसके लेल अमरेश पाठक जीके 2000 ईस्वीमे साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार मिल चुकल छनि। आ ई पोथी जे अछि उपन्यास अछि तमस, एकर मूल भाषा छल हिन्दी। माटि मंगल, ऑप्शन सी मे अछि माटि मंगल पत्रिका उपन्यास अछि। एकरो जे अनुवाद कयल गेल अछि कन्नड़ भाषासँ, कन्नड़ भाषासँ मैथिलीमे अनुवाद कयल गेल अछि। एकर अनुवादक छथि नवीन चौधरी। माटि मंगलके लेल सेहो नवीन चौधरी जीके 1997 ईस्वीमे साहित्य अकादमीके अनुवाद पुरस्कार मिल चुकल छनि। ऑप्शन डी मे अछि आरोग्य निकेतन। आरोग्य निकेतन उपन्यास भऽ गेल, एकर अनुवादक छलाह मुरारी मधुसूदन ठाकुर आ हुनको 1999 ईस्वीमे मैथिली साहित्यसँ अनुवाद पुरस्कार मिल चुकल छनि आरोग्य निकेतनके लेल। आ ओ बंगलासँ मैथिलीमे अनुवाद कयल गेल अछि आरोग्य निकेतन। आगाँ देखब प्रश्न संख्या 22। कवि चूड़ामणिसँ विभूषित कयल गेल अछि। कवि चूड़ामणि उपाधिसँ विभूषित कयल गेल छनि मधुप जीके। काशीकांत मिश्र मधुप जीके कवि चूड़ामणि उपनामसँ विभूषित कयल गेल अछि। आओर यात्री, यात्री जे भऽ गेल वैद्यनाथ मिश्र यात्री, विदु वैद्यनाथ मल्लिक विधु उपनाम छनि हुनकर, आ उपेंद्र नाथ झा व्यास। ताहिमे पूछि रहल अछि कवि चूड़ामणि अलंकारसँ विभूषित कयल गेल छनि मधुप जीके, ऑप्शन डी। प्रश्न संख्या 23 मे अछि चंद्रबिंदु अछि। चंद्रबिंदु की अछि? ओ कथा। चंद्रबिंदु कथाके लेखक भऽ गेला मायानंद मिश्र। आओर पूछि रहल अछि चंद्रबिंदु की अछि तऽ कोन विधाके अछि? कथाके अछि। प्रश्न संख्या 23 के सही आंसर भऽ गेल ऑप्शन ए। प्रश्न संख्या 24 मे अछि बुच्ची दाइ नायिका छथि। बुच्ची दाइ नायिका छथि कन्यादानमे। कन्यादान उपन्यास अछि हरिमोहन झा द्वारा लिखल गेल, ओहिमे बुच्ची दाइ नायिकाके रूपमे प्रयोग कयल गेल अछि। फेर ऑप्शन ए मे अछि नवारंभ। नवारंभ उपन्यासके लेखक भऽ गेला प्रभास कुमार चौधरी। पवित्रा, पवित्रा उपन्यासके लेखक छथि योगानंद झा। आ पारो उपन्यासक लेखक भऽ गेला यात्री जी, वैद्यनाथ मिश्र यात्री। तऽ प्रश्न संख्या 24 मे अछि बुच्ची दाइ नायिकाके रूपमे आयल अछि कन्यादान उपन्यासमे। कन्यादान उपन्यासके लेखक छथि हरिमोहन झा। आगाँ देखब प्रश्न संख्या 25। कमल नायक छथि। कमल जे अछि कोन उपन्यासमे नायक रूपमे प्रयोग कयल गेल अछि? तऽ भऽ जायत मधुश्रावणीमे, ऑप्शन बी। कमल मधुश्रावणीके नायक छथि। मधुश्रावणी उपन्यासक लेखक छथि शैलेंद्र मोहन झा। तऽ प्रश्न संख्या 25 के सही answer option B. Option A मे अछि पनिपत। पनिपत उपन्यासक लेखक छथि जीवकांत। ऑप्शन सी मे अछि भलमानुष। भलमानुष उपन्यासक लेखक छथि योगानंद झा। ऑप्शन डी मे अछि कुमार। कुमार उपन्यासक लेखक छथि उपेंद्र नाथ झा व्यास। तऽ पूछि रहल अछि कमल नायक रूपमे प्रयोग कयल गेल अछि मधुश्रावणी उपन्यासमे। मधुश्रावणी उपन्यासक लेखक शैलेंद्र मोहन झा। आगाँ देखब प्रश्न संख्या 26। काव्यशास्त्र से सम्बन्धित प्रश्न अछि। काव्यशास्त्र से सम्बन्धित ओहिमे पूछि रहल अछि करुण रसक स्थायी भाव अछि। रस अछि करुण, एकर स्थायी भऽ जायत शोक। रससँ सम्बन्धित सेहो वीडियो चैनल पर उपलब्ध अछि, जाके देख सकै छी व्यापक रूपसँ। तऽ एहिके रसके शोक, स्थायी भाव, संचारी भाव, व्यभिचारी भाव, आलम्बन, उद्दीपन की सब होइत अछि, सब पर चर्चा कयल गेल अछि, प्रत्येक रसके अलग अलग। तऽ एहिके सर्च कऽ के वीडियो देख सकै छी, चैनल पर उपलब्ध अछि। तऽ करुण रसक स्थायी भाव भऽ जायत शोक, ऑप्शन ए मे अछि रति, रति भऽ गेल स्थायी भाव श्रृंगार रसक, श्रृंगार रसके स्थायी भाव रति। हास, हास रस हास भऽ गेल हास्य रसक स्थायी भाव, उत्साह वीर रसक स्थायी भाव। तेँ करुण रसक स्थायी भाव भऽ गेल शोक। प्रश्न संख्या 27 मे देखब, विरेचन सिद्धांतक प्रवर्तक छथि। विरेचन सिद्धांतक प्रवर्तक या जन्मदाता भऽ जेता अरस्तु, ऑप्शन ए। विरेचन सिद्धांतक प्रवर्तक अरस्तु जी छथि। प्रश्न संख्या 27 के सही आंसर ए। आगाँ देखब प्रश्न संख्या 28, उपमेय में उपमानक संभावना भेलासँ अलंकार होइत अछि। उपमेय में उपमानक संभावना भेलासँ अलंकार भऽ जायत उत्प्रेक्षा अलंकार। प्रश्न संख्या 28 में अछि, संभावना अछि जखने उपमेय में उपमानक संभावना रहत तऽ उत्प्रेक्षा, आरोप रहत तऽ रूपक अलंकार, कल्पना रहत तऽ भऽ जायत उपमा अलंकार। तऽ उपमेय में उपमानक संभावना भऽ जायत उत्प्रेक्षा अलंकार। प्रश्न संख्या 28 के सही आंसर ऑप्शन बी। आगाँ देखब प्रश्न संख्या 29, प्रश्न संख्या 29 अछि, मनोहर में संधि अछि। मनोहर में संधि भऽ जायत विसर्ग संधि, कारण मनः प्लस हर में विसर्ग के प्रयोग होइत अछि, तऽ मनोहर भऽ गेल विसर्ग संधि। मनः विसर्ग के प्रयोग होइत अछि जेके संधि कयलासँ भऽ जायत अछि विसर्ग संधि। आगाँ अछि प्रश्न संख्या 30 में तद्भव शब्द थिक। तद्भव शब्द कोन अछि तऽ भऽ जायत कान। तद्भव शब्द की होइत अछि, तत्सम शब्द की होइत अछि, देशद विदेशद ओज, ताहिके बाद यूढ़ रोगिक योग रूढ़ की अछि, ताहि पर वीडियो सेहो उपलब्ध अछि शब्दक भेदवला, एहिके जाके अवश्य देखी, ओहिसँ सम्बन्धित सेहो प्रश्न रहैत अछि। एक तऽ भऽ गेल नेत्र, नेत्र भऽ जायत तत्सम शब्द, ओलती देशद शब्द, आ बटम, बटम इंग्लिशोमे बटमके बटमे लिखै छी तऽ भऽ जायत ओ विदेशद शब्द। पूछि रहल अछि तद्भव शब्द कोन अछि तऽ कान। म, ओहिमे छै म के उच्चारण स्थान अछि ठोर। म जे अछि प फ ब भ म पवर्ग भऽ जाइत अछि, जकर उच्चारण होइत अछि ओष्ठसँ वा ठोरसँ कहि सकै छी। ताहिके बाद अछि प्रश्न संख्या ऑप्शन ए मे 30 के 31 के ऑप्शन ए मे अछि तालुसँ, तालुसँ उच्चरित होयवला वर्ण भऽ जाइत अछि चवर्ग। चवर्गके हमसभ तालुसँ उच्चारण करै छी, कंठसँ कवर्गके उच्चारण करै छी, आ मूर्धासँ टवर्गके उच्चारण कयल जाइत अछि मूर्धासँ। प्रश्न संख्या 31 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन बी, म के उच्चारण स्थान अछि ठोरसँ। 32 मे भऽ जायत ओज भेद होइत अछि। ओज जे अछि कोन चीजके भेद अछि तऽ गुणक भेद अछि, काव्य गुणक भेद, ओज गुण, प्रसाद गुण आ माधुर्य गुण, काव्यक 3टा भेद अछि, तऽ ओहि काव्य गुणक भेद भऽ जाइत अछि ओज। तऽ काव्यके गुण पर, रीति पर, रस पर, ध्वनि पर, सब पर वीडियो उपलब्ध अछि काव्यशास्त्र से सम्बन्धित, ओहि चैनल पर सर्च कऽ के देख ली, नेटके लेल बहुत उपयोगी अछि। तऽ ओज भेद होइत अछि गुणक, काव्यक गुणक। आगाँ देखब प्रश्न संख्या 33 मे अछि पंचसंधि होइत अछि। पंचसंधि होइत अछि कोन चीजमे, कथामे, उपन्यासमे, नाटकमे, निबंधमे, तऽ भऽ जायत नाटकमे। पंचसंधि होइत अछि नाटकमे। तऽ प्रश्न संख्या 33 के सही आंसर ऑप्शन सी। प्रश्न संख्या 34 मे देखब बेरी बेरी बीरचित विधि विधु मंडल मे अलंकार अछि। ई अलंकार सेम पद कतेको बेर पूछल गेल अछि, तऽ एहिके लेल याद कऽ ली, ई भऽ जायत अनुप्रास अलंकार। एहिमे कारण अनुप्रास केना भेल तऽ समान वर्णक बार बार पुनरावृत्ति भेल अछि, जेना ब के देखियौ सब शब्दके प्रारम्भमे की अछि, ब आयल अछि, तऽ बेरी बेरी बीरचित विधि विधुमंडल, तऽ समान वर्ण अछि ब, ताहिके बार बार के दोहराओल गेल अछि, तऽ भऽ जाइत अछि अनुप्रास अलंकार। उपमा, दृष्टांत, विभावना सब अलंकार पर वीडियो उपलब्ध अछि, चैनल पर जाके देख ली। फेर आगाँ अछि 35मे, 10 मानै तऽ पैघ छी नहि तऽ सबसँ छोट, कौड़ीक मोल हजार हो उदाहरण अछि नोट। एहि पाँतिके लेखक भऽ जेताह सीताराम झा, ऑप्शन बी। प्रश्न संख्या 35 के सही आंसर ऑप्शन बी, 10 मानै तऽ पैघ छी नहि तऽ सबसँ छोट, कौड़ीक मोल हजार हो उदाहरण अछि नोट। आगाँ देखब प्रश्न संख्या 36। 36 मे बिस्फी गाम देने छथिन। बिस्फी गाम जे छथि विद्यापति जी के कोन राजा जे छलाह प्रसन्न भऽ के हुनका दानके रूपमे देने छलनि, तऽ भऽ जेताह शिव सिंह। शिव सिंह प्रसन्न भऽ के विद्यापति के हुनक गाम बिस्फी हुनका दानके रूपमे दऽ देने छलनि। आगाँ देखब प्रश्न संख्या 37। प्रश्न संख्या 37 मे अलस कथा, अलस कथाक वर्णन अछि। अलस कथाक वर्णन अछि पुरुष परीक्षामे। पुरुष परीक्षा कुल 4 परिच्छेदमे लिखल गेल अछि। एहिमे अलस कथाक वर्णन कयल गेल अछि। नीतिशास्त्रक पोथी अछि पुरुष परीक्षा जे विद्यापति द्वारा लिखल गेल अछि। एहिमे विभिन्न तरहके कथाके चर्चा अछि मनुष्यके पहचान करैके लेल, तेँ एहिमे लिखल गेल अछि, अध्याय देल अछि पुरुष परीक्षा। फेर अछि कीर्तिलतामे, कीर्तिलताके लेखक हो गेला विद्यापति। कर्पूर मंजरीके लेखक नाटक अछि राजशेखर, और कीर्ति पताकाके लेखक भऽ जाय सेहो विद्यापति छथि। एहिमे पूछि रहल अछि अलस कथाके वर्णन पुरुष परीक्षामे। आगाँ अछि दिलीपक गो सेवाक वर्णन अछि। राजा दिलीपक गो सेवाक वर्णन रघुवंशक द्वितीय सर्गमे अछि। कालिदास द्वारा लिखल गेल रघुवंश महाकाव्य अछि, जाहिमे राजा दिलीपक गो सेवाक वर्णन कयल गेल छै। नन्दिनीके सेवा करैत छथि ओ, तऽ इएहमे कहल गेल अछि द्वितीय सर्ग रघुवंश महाकाव्यक द्वितीय सर्गमे हुनक गो सेवाक वर्णन कयल गेल अछि। मेघदूत, मेघदूत कालिदास द्वारा लिखल खण्डकाव्य अछि। अभिज्ञान शकुन्तलम कालिदास द्वारा लिखल नाटक अछि। कुमार संभव कालिदासक द्वारा लिखल महाकाव्य अछि। आगाँ देखब पद संख्या 39। 39 मे अछि सक्के वाणी बहुवन भावे, ई लिखने छथि। सक्के वाणी बहुवन भावे लिखल गेल अछि अवहट्ठमे, जे विद्यापति द्वारा लिखल गेल अछि। सक्के वाणी बहुवन भावे बहु रस के मम न पावे, ओ पदके लिखने छथि विद्यापति, ये जे अवहट्ठ भाषामे लिखल गेल अछि। कीर्तिलतामे एकर वर्णन अछि। पद संख्या 40 देखब, समदाउन गायल जाइत अछि। समदाउन जे गीत अछि एहिके कोन अवसर पर गायल जाइत अछि, तऽ भऽ जायत द्विरागमन के कालमे। द्विरागमन कालमे समदाउन गीत गायल जाइत अछि। जखन बेटी विदा होइत अछि तखन समदाउन गीत गायल जाइत अछि। ताहिके बाद भेल जन्म कालमे, बच्चाके जन्म कालमे सोहर गायल जाइत अछि। प्रश्न संख्या 40 के सही आंसर हो जायत ऑप्शन सी, द्विरागमन कालमे समदाउन गायल जाइत अछि आ बच्चाके जन्मके समयमे सोहर गायल जाइत अछि। 41 मे देखब कोकिलक होइत अछि। कोकिल जे अछि कथी करैत अछि, केना बजैत अछि, तऽ कुंजन। कोकिल जे अछि कुंजन करैत अछि आ भमर जे अछि गुंजन करैत अछि। तऽ गुंजनमे भऽ जायत भमर आ कुंजनमे भऽ जाइत अछि कोकिल। इहो प्रश्न पूछल जाइत अछि कतेक बेर, दुनूमे मिस्टेक नहि हुए याद राखब। कोकिलक कुंजन आ भमरक गुंजन। आगाँ देखब प्रश्न संख्या 42। 42 मे मुनिक शांतिमय कर्णपुटीमे तापसिक अपचल भ्रीकुटीमे ई पाँति अछि। ई पाँतिके वर्णन अछि चित्रामे। ई पाँति चित्रासँ लेल गेल अछि। माँ यात्री द्वारा लिखल माँ मिथिले कवितासँ अछि। माँ मिथिले कवितामे अछि मुनिक शांतिमय कर्णपुटीमे तापसिक अपचल भ्रीकुटीमे, ई लेल गेल अछि चित्रा कवितासँ। एहिमे लेखक भऽ गेल, चित्रा कविता संग्रह अछि, एहिके कविता अछि माँ मिथिले, ताहिसँ लेल गेल अछि। तऽ आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 43। प्रश्न संख्या 43 मे अछि पल्लवक प्रयोग भेल अछि, माने कोन रचना जे अछि जे पल्लवमे विभाजित कयल गेल अछि, तऽ भऽ जायत कीर्तिलता। विद्यापति द्वारा लिखल गेल कीर्तिलता अछि, जाहिमे राजा कीर्ति सिंहक वर्णन कयल गेल अछि। एहिमे अध्यायके बदलामे पल्लवमे विभाजित कयल गेल अछि। कर्पूर मंजरी भऽ गेल जे कल्लोलमे विभाजित अछि। आओर रघुवंश भऽ गेल जे सर्गमे विभाजित अछि। आ पुरुष परीक्षा अछि जे परिच्छेदमे बाँटल गेल अछि। एहिमे पल्लवके प्रयोग कयल गेल अछि कीर्तिलताके लेल। कर्पूर मंजरीके लेखक एखने हमसभ देखलहुँ नाटक अछि एकर राजशेखर, रघुवंशके कालिदास आओर कीर्तिलता आओर पुरुष परीक्षाके लेखक भऽ गेल विद्यापति। प्रश्न संख्या 43 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन सी, पल्लवमे विभाजित अछि कीर्तिलता। प्रश्न संख्या 44 देखब। 44 मे अछि जे 60 वर्षक बूढ़ की जनता जे 60 दिनक विरह की होइत छैक, पाँतिक उद्धृत अछि कोन कथामे? तऽ 5 पत्रमे। हरिमोहन झा द्वारा लिखल ई सब कविता अछि, कथा अछि, जाहिमे एक 5 पत्र कथामे चर्चा अछि जे 60 वर्षक बूढ़ की जानत जनता जे 60 दिनक विरह की होइत छैक। प्रश्न संख्या 44 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन डी। आगाँ देखब प्रश्न संख्या 45। प्रश्न संख्या 45 मे अछि जे काजुक से भरि पेट हैत ककरो नहि बड़का धोधि हैत। ओहिमे प्रयोग की हैत? धोधि, ऑप्शन ए। जे काजुक से भरि पेट खायत ककरो नहि बड़का धोधि हैत, तऽ एहिमे भऽ जायत ऑप्शन ए धोधि। देने छै जे काजुक हेता यात्री जी द्वारा लिखल गेल अछि जे काज करता तऽ ओ तऽ हुनका पेट भरबे करतनि आ ओहिसँ की हैत ककरो जे बड़का धोधि नहि हेता कोइ। अब देशके आजादीके समयके ओ कविता लिखल गेल अछि। प्रश्न संख्या 45 मे अछि सही आंसर ऑप्शन ए, जे काजुक से भरि पेट खायत ककरो नहि बड़का धोधि हैत। आगाँ देखब प्रश्न संख्या 46, डाक वचन अछि। डाक घाघके जे हमसभ पढ़ै छी तऽ मैथिली साहित्यमे इतिहासमे जे अछि कोन कालमे पढ़ल छी, कोन कालके अध्ययन सामग्री भऽ जायत? भऽ जायत आदिकालमे। मैथिली साहित्यक आदिकाल मानल जाइत अछि ज्योतिरीश्वरसँ पूर्व। ज्योतिरीश्वरसँ पूर्व जतेक रचना अछि से मैथिली साहित्यक आदिकालक अध्ययन सामग्रीके अन्तर्गत अबैत अछि। जेना डाक घाघके वचन भऽ गेल तऽ भऽ जायत आदिकालमे। आ एहिके बाद जे अछि ज्योतिरीश्वरके बाद से भऽ जाइत अछि या विद्यापतिसँ लऽ के लगभग चन्दा झा धरि आधुनिक कालक अध्ययन सामग्रीमे आबि जाइत अछि। सॉरी, माफ करब, विद्यापतिसँ लऽ के चन्दा झासँ पूर्व आबि जाइत अछि मध्यकालके अध्ययन सामग्रीमे। आओर चन्दा झाके बाद एखन धरि जतेक अध्ययन सामग्री अछि रचना अछि भऽ जाइत अछि आधुनिक कालक सामग्रीमे। मैथिली साहित्यक रचनाक अध्ययनके दृष्टिसँ, अध्ययनके सुविधाके दृष्टिसँ 3 कालमे बाँटल गेल अछि, आदिकाल, मध्यकाल, आधुनिक काल, जाहिमे ज्योतिरीश्वर धरि आबि जाइत अछि आदिकालमे। ज्योतिरीश्वरके रचना सब आबि जाइत अछि आदिकालमे। आओर ज्योतिरीश्वरके बाद विद्यापतिसँ लऽ कऽ चन्दा झासँ पूर्व धरि आबि जाइत अछि मध्यकालमे। आओर चन्दा झासँ लऽ कऽ एखन धरि जतेक रचना अछि आबि जाइत अछि आधुनिक कालक अध्ययन सामग्रीमे। तऽ डाक घाघ वचन भऽ गेल आदिकालीन अध्ययन सामग्रीमे। आगाँ देखब प्रश्न संख्या 47 मे, तातल शौकत बारी बिन्दु सम सुतमित रमणी समाजे, एहिमे अलंकार अछि। तातल शौकत बारी बिन्दु सम सुतमित, एहिमे देखियौ समके प्रयोग भेल अछि। समके पहिले हमसभ अलंकारमे देखने छी जे उपमा अलंकारक किछु पकड़ैके नियम छै जे केना ओहिके समझब जे लगभग लगभग प्रायः एहन एहन शब्द सब उपमा अलंकारमे होइ, जेना सम, जनु, जन, जैसन, सी, तऽ ओसभ भऽ जाइत अछि उपमा अलंकारक उदाहरण। अथी पकड़ैके लेल एकटा शब्द। ताहिमे तातल शौकत बारी बिन्दु सम सुतमित रमणी समाजे अलंकार अछि। ताहिमे भऽ जायत उपमा अलंकार। प्रश्न संख्या 47 सही आंसर भऽ जायत उपमा अलंकार। प्रश्न संख्या 48 देखब हमसभ, लोचनक रचना अछि। लोचन के रचना भऽ जायत राग तरंगिणी, ऑप्शन सी। लोचनक रचना भऽ जायत राग तरंगिणी, ऑप्शन सी। और जे दुर्गा भक्ति तरंगिणी विद्यापति द्वारा लिखल गेल अछि, ब्याडी भक्ति तरंगिणी विद्यापति द्वारा लिखल गेल अछि। ताहिमे भऽ जायत लोचन के रचना राग तरंगिणी। प्रश्न संख्या 48 के सही आंसर ऑप्शन सी। 49 के देखब, लालदासक रचना अछि। कवि लालदासक रचना भऽ जेता रामेश्वर चरित मिथिला रामायण, ऑप्शन बी। रामेश्वर चरित मिथिला रामायण के लेखक भऽ जेता लालदास। मिथिला भाषा रामायण के लेखक चंदा झा। अम्बचरित महाकाव्य के लेखक सीताराम झा और सीतायन महाकाव्य के लेखक वैद्यनाथ मलिक विधु। ताहिमे पूछि रहल अछि लालदासक रचना रामेश्वर चरित मिथिला रामायण। प्रश्न संख्या 50 मे अछि राम विजय अछि। राम विजय नाटक अछि तऽ ओ भऽ जायत अंकियाके नाटक, आसाम भाषामे लिखल गेल अछि, भऽ जायत अंकिया नाटक। राम विजय अंकिया नाटकके अन्तर्गत अबैत अछि तऽ भऽ गेल अंकिया नाट। आसामके शंकरदेव द्वारा लिखल गेल नाटक अछि राम विजय। तऽ कुल हमसभ 50 प्रश्नके उल्लेख कऽ चुकल छी। वीडियो यदि नीक लागल हुए तऽ आर एस मैथिली चैनलके सब्सक्राइब करी, अपना मित्र बन्धुमे सेहो एहिके शेयर करी जे हुनको सबके अधिकसँ अधिक फायदा भऽ सकनि। वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद।